अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूले। मिथिला के महान संस्कृति से जुड़ल एकटा महान पर्व तिला संक्रांति सूर्य के दक्षिणायन से उत्तरायण में प्रवेश अर्थात एहि दिन सूर्यदेव धनु राशि से मकर राशि में प्रवेश करै छथि। संगहि एहि दिन मलेमास सेहो खत्म होइत अछि। एहि पाबनि में खानपान मौसमक अनुरूप राखल गेल अछि। ई पाबनि संपूर्ण भारत में एक साथ मनावल जाइत अछि, मुदा नाम सँ सब राज्य में सब तरह सँ नाम राखल जाइत अछि। जेना कि मिथिला में एहि पाबनि के तिला संक्रांति नाम देल गेल अछि। तिला संक्रांतिक पाबनि एलै सब मिल मनेबैयो, सब मिल मनेबैयो, तिल चाउर पेबै, सब मिल मनेबैयो, तिल चाउर खेबै, लाई लाई चूड़ी लाई संग चाउर आ तिलबा प्रभु के चढ़ेबनियो। तिला संक्रांतिक पाबनि एलै सब मिल मनेबैयो। स्वास्थ्य से जुड़ल एहि पाबनि में अपन ठाम गुड़ तिल के प्रधानता अछि। संगे तिलबा, चूड़ा दही, लाई मुरलाई आदि खिचड़ी के सेहो स्थान देल गेल अछि। ब्रह्म मुहूर्त में स्नान के बाद अरबा चाउर गुड़ तिल सब बहबाक 3 बेर कह के परंपरा सेहो अछि। नव विवाहित के लेल जराउर के नाम सँ सेहो प्रचलित अछि। एहि पूजा में 7 रंगक साग अरबा चाउर रैन कऽ भगवती घर में नवका चूल्हा पर पूजा विधि पूर्वक कैल जाइत अछि, जाहिमे गर्म कपड़ा के आदान प्रदान सेहो कैल जाइत अछि। बहुत ठाम गुड्डी उड़ेबाक परंपरा सेहो अछि। एहि अवसर पर गंगा कमला और प्रयागक संगम सँ लऽ कऽ गंगा सागर तक स्नान करऽ के प्रावधान सेहो अछि। पौराणिक संदर्भ इहो अछि जे भागीरथ के तपक उपरांत पृथ्वी पर उतरल गंगा ऋषि श्राप सँ भस्म भेल महाराज सागर के 60,000 पुत्र के त्रवाक पश्चात कपिल मुनि के आश्रम से होइत एहि तिथि में गंगा सागर में प्रवेश केने छलाह। इहो मान्यता अछि जे एहि दिन भगवान भास्कर अपन पुत्र शनि से भेंट करऽ स्वयं हुनका घर जाइ छथिन। चूँकि शनिदेव मकर राशि के स्वामी छथिन, अतः एहि दिन मकर संक्रांति नाम से जानल जाइत अछि। महाभारत काल में भीष्म पितामह अपन देह त्यागबाक लेल मकर संक्रांति दिन के चयन केने छलथि। तो श्रोता बंधु, अगर ई प्रस्तुति हमर नीक लागल हुए तो एहि वीडियो के लाइक और शेयर करनाइ नहीं बिसरबै और एहि तरह के ढेर सारा अपन मन पसंद के वीडियो देखबाक लेल AM film production by Deepak Deewana के सब्सक्राइब करू और देखते रहू अपन मन पसंद के ढेर सारा वीडियो। जय मिथिला, जय मैथिली।